रे सार रुक रुक रे सार रुक। देख दे सार, हमर तो धोती फाड़ देला। धोती का मूल्य बुझै छी? परम शुद्ध धोती सार, 1000 में हम धोती लेने छी, ते धोती का गान मार का सार छुट्टी कर देली का तू। बाबा हे हे हे, माफ कर दियो बाबा हे, कनी के त अहाँके धोती। रे सार तो माफ कर दियो, निकाल 1000 रुपया सार। अच्छा ठीक है बाबा, नहीं मानबो ना तो हम दऽ रहल छी, ठीक छै? ले 1000 रुपया। ए ए बुढ़बा, ए एनिया बता, तोरा हम पाय दऽ देलियै ना? चला पाय। तऽ ई धोती हमर भेलै ने? खोलो धोती जल्दी। हाँ हाँ, की भेलै भैया? देखा भैया, एकर धोती हमरा बुते फाटि गेलै तऽ ई 1000 रुपया हमरा से लेलकै, तऽ ई धोती हमर भेलै ने? हाँ हाँ, ई धोती तऽ तोरे भेला। ए उतारा उतारा ने जल्दी धोती। ओ बौआ, केना तू बात कर छ? एहि बीच रोड पर हम तोरा धोती उतारि दिअ की? ले तू अपन 1000 रुपया भैया ले। हाँ हाँ, ई हम नहीं लेबै, ई हमर धोती भेलै ने, हम 1000 में नहीं बेचब, हमरा 2000 रुपया चाही, लाबो 2000। हरामी हो बेटा। बौआ, हमरा लग पाय ताय नहि छ, बुझि गेल? हाँ ले अपन धोती, बुझल? हम गैर खुले चलि जाइ छी। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। ले अपन धोती पकड़। लाबा। सार बूढ़ भऽ के आयल छलै छोड़ा सबसे पंगा ले, पंगा की लेत सार, अपने नंगा भऽ के जा। देखा आपने लापरवाही का नतीजा। मस्त जोक मारा रे, या हंस रे हलकट हंस।